तो पिकनिक में ना 20 किलो माछ हम खा लेबै। तो ए छोरा, तोरा छुदे नहीं छुले? हाँ, खाला मन उठ ना तन उठ। तोरे टकला में के कहल गो? हम तोरा आँख में लतड़ी धरे था आय? तू कतऽ जाइ छलियै ते हड़बल में सेला? हम पिकनिक मनबै लए जाइ छलै संध्या ल। या ता हम जाइ छियै पिकनिक मनबै लए, तू जाइ छलै? धक्का मार के गिरा दे तो उठ, उठावे के रोक सक नहीं होते में। तऽ हमहूँ तऽ नया साल जनवरी के पिकनिक मनाय लए जाइ छी, तू जाइ छलै? हाँ रे, हमहूँ जाइ छियै। तऽ चल तब। तऽ उठेबही तब ना। गाठवा छोला न तोन। ए, वो लाते के जाइ छी, उठबी कि तू लाते जाइ छलै? तू डर हमर सा, रुक ना, शांत रह न, रुक न, हाथ पकड़ के उठा न, आराम से, आराम से। 1 2 3, बोल जो तू नहीं जाबी तो हम जा चुबा। रे राजू, रुक न, हने सुन ना, हमरो ले चल आ ते कपार मरहुस जानवर कहीं के नहीं तन। हाँ के हमरा उठल नहीं है, टांग में दुखाय छै, चोट लगल छै, या ना उठा। तू आराम से। उठ के जाबी कि घिचिया के ला देबो ना? आराम से उठा, आराम से, आराम से। आ आह, आह, रुक ना, रुक ना, भजा पकड़ लेलके, रुक रुक रुक। आ कनी डार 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 से कर। ओहि में बिजली तेल नहीं लगावे छी तब ले। बिजली तेल केकरा कहै छै? पॉकलाइट के तेल हाथे ना, बिच्छू के तेल। हाँ। छे लगावे ले पड़े छै ओहि में। चल चल। आ कहलियै की? हाँ। आ ओ बात हाँ हाँ हूँ हूँ, उठा के ला देबो ले। आ पिकनिक बनबै लए जाइ छियै। हाँ। कथी सब खेबही पिकनिक में? कहते हम तो माछ भात खेबे। तू माछ भात खेबही, हम दालि भात तरकारी तरुआ झोरी बोरी खेबै। तू दालि भात तरुआ खेबी ला? हाँ। हम माछ खेबे। चल, पहले संध्या से बात करना, चल ना। चल चल। हाँ आ अहाँ पैसा हमर नाम लिख ले। तोहर नाम? हाँ। हाँ, तोहर नाम लिख देना छी, तू पैसो दे देना छी। हाँ, पैसा देलियै ने तऽ हाँ, सुन ना, 3 बजे आइहे आइ साँझ का, सामान सुन लै लए जाइ लए छै। हम असगरे तऽ नहि ने जा सकबै। असगरे तब कते सामान लेबे? लिस्ट सामान बनेलको सब टिका? करीब 15 गोरा छै, तऽ 15 गोरा के हिसाब से तऽ सामान लिअ पड़तै ना। हाँ। हाँ, तऽ सवेरे में आइह। ओहो सुन कऽ ओकरा राजू का आ बच्चा लाल के पकड़ाना आइह कि ल, तऽ ओहो सुन जेतै तब ना। न तऽ ओ दुनूटा एहन झलिया आदमी छै, जते पिकनिक नहि खेबा ततेक देह घटा के राखि देतौ बजाइत बजाइत, बुझली ना? पैसा नहीं देलको? पैसा नहि देने छै, अखनी तक एल नहि छै, खाली नाम लिखा के चलि गेल छै। आ फेर तो फेर बाजार सामान आने चाह पड़तो। हाँ, तऽ एतै ना तऽ तू आबऽ लगिहे ना तऽ नना अइहे पकड़ के। ठीक छै। हेतै ले। आ बाजार आइए जेबे? आइए जेबै 3 बजे, हम तऽ आब लिस्ट बनबै छियौ। ठीक छै। हेतै, ले जो। ले, हम जाइ छी तऽ। हेतै, नाश्ता करे के लागी तऽ चाही। हमर नाम लिख ली संध्या गे। केना करै छी रौ तोर ओर के? तोरा देह में लग सक नहीं हो रे। हे, कथी तोरा भेलै तोरा? तोरा लखवा मारना छौ ले। एक तऽ छोरा धक्का मार के हमरा गिरा देलके। हाँ। डाँर में मेच पड़ गेलै। हाँ। आ सम्हार के हमरा खड़ो नहीं कर पाबै छै। ए राजू, एकरा खड़ा कर ना। खड़ा करे छी तऽ लखवा मारल लाज खस पड़े छै धरवा के छोरा। नीक से खड़ा हो। एना रहतो तऽ तू पिकनिक की करऽ जेबही? आ संध्या कहलियो कि हमर नाम लिखल छौ? नाम तऽ लिखल छौ, पैसा कहाँ देने छी? देखी तऽ, राजू आ बच्चा लाल ई दुनू पैसा नहि पे करना छै। बाप रे बाप, एते गोले पैसा दे देलको गे? हाँ, सब दऽ देने छै, खाली अहाँ दुनू बाकी छियै। ता तू हमर 300 टका लिख, अकल 500 लिख, हम तुरंत लए के आबै छी की? हेतै, ले। हाँ। आगे संध्या। हाँ। एकर 300, हमर 500 कथी लागे? ओ तऽ मांस भात खेतै आ तू खेबी दालि भात तरकारी। हम दालि भात तरकारी खेबै तऽ हम बेसी दियौ। हाँ, तब दालि भात खेबी ने बेची नहीं देबी ला? तोरा दालि भात में दालि रहतै, भात रहतै, पापड़ रहतै, तरुआ रहतै, बहुत चीज रहतै, दही वगैरह सब चीज रहतै। हाँ। एकरा तऽ खाली भात रहतै या मांस रहतै। हाँ। तऽ ककर बेसी भेलै? ए, तू बेची बुझा छी ला? ए, तब चल, पैसा लाबे ला। ककर बेसी भेलै? कहाँ के बेसी चीज खेतै? अगरा से तऽ कम हम नहि खेबै, हमरा से नहि बेसी खेतौ। आ तऽ तू केना के बेची कम? ओ तऽ मांस भात खेतै, ओकरा सिर्फ भात रहतै या मांस रहतै। बुझलियै अहाँ अहाँ जे खेबै ना ताहिमे दालि रहतै भात रहतै तरकारी रहतै तरुआ। बुझलिए हम गई बुझलिए, लेकिन ई तऽ 1 किलो चाउर का भात खाइ छियो, हम एके पुआ के खेबै। कतबो खेबै खेबै नहि आ यौ। तू बेची आइ तम खेबी ने ले, हम तऽ दुए तक खेबै, माछ भात भात माछ माछ भात भात माछ। बुझलियै? हाँ बुझलियै। हाँ तऽ एतेक बात दिमाग में राख, जाके पैसा लए के आ। आ संझा गई। हाँ। कहलियै कि हाँ सब कुछ ठीक छै, कनि घी बढ़ा दे। घियो आब चाही तू तोरा? घी अपन संग में ला के आबे पालतू, बुझलिया? हम दालू ले संग में ला के अबै ना, तेना तू अपन घी संग में ला के आबी। 500 रुपया कथी के देलियै? तू दाल भात घी परुआ पापड़ अगरम बगरम के जली ना ले। सुन ना। हाँ। कनि आम के अचारो बढ़ा दे। अरे सुन ना, कहने उ सुन बढ़ेबो ना तऽ 100 रुपया एक्स्ट्रा थपऽ पड़तौ। तऽ हम लो ना तेल वाला माछ बढ़ाबे पड़तौ। हाँ सब तऽ बुझा। पैसा थप 400 रुपया लऽ के आ तब। तऽ हेतै ना तऽ हम ला के आबै छौ ना। हाँ जो लऽ के आ। देखी साँझ में सामान लैके छै, जाय के मन छौ तऽ लऽ के आ, नहि जाय के मन छौ तऽ छोड़ि दे, नाम काटि दै छियौ। आ पिकनिक कतऽ मनेबही गे? पिकनिक मनाबै लए ओतऽ कोसी बैरेज जेबै। कोसी बैरेज? हाँ ओहिठनी ठीक छै ना। कतान नहि छै, कतान चतरा। हाँ, हाँ। वही पहाड़ में जेबै हेतै ना। सही चीज ओहिठनी व्यवस्था छै, बुझि कऽ तकर बाद ने कहलियौ तोरा सबके। ओतुका नजारो एकदम नीक छै रे, आ छौलियो छा बड़ी नीक छै रे। हे छौरी सबके ताकै छै, पहिने जो पैसा लऽ के आ। चल ना तब ले। सामान लिअ पड़तै ना, सब कोइ दए देने छै, तोरे आरके बाकी छी, लिस्टो बना लेने छियै हम। ले जाइ छियौ तऽ हम आबि जेबौ की। आ पैसा जे नहि लाबली ना पिकनिक जाय वखत में लाब ये भी तऽ हम दुईटा में से ककरो नहि जाय ले देबो। आ कनि लेट सेट भए जेतै ने। हमे कता के अखनो लेट तू सेट लाबते आबै तू बोले, आ पैसा ला के तू बेची हड़बड़ नहीं कहला की। हाँ जल्दी लऽ के अइए, छै नया साल, बुझली कि नहि? सुन ना, लेट भए जेतौ ना तऽ अपने तरफ से दए देबो। हाँ। दऽ देबो। खेतै ई एक थारी अपना तरफ ले, से ले, दै ले, छियै हम। ले। कहाना बेसी बुझै छै, आ नहि जे लऽ के अयबही तऽ नहि लऽ जेबो पिकनिक। बजा के जान मारि दै छै, पता नहि केना ई सब जरा हमरा पिकनिक मनायल हैत।